छै। ग्रुप भरे के छौ? हाँ। अच्छा, तऽ ग्रुप लोन आइ भरे के छौ नहि? हाँ, टाइम भऽ गेलै। टाइम भऽ गेलै। पछिलो महीना के बाकिए छै। भगला कि नहि? एके पसोट में सरवा हम फाड़ि देबो कपार। भगला कि नहि? दऽ दऽ ने बाबू। कथी दऽ दिए रे? पैसा दऽ दऽ। हमरा सब बहुत तोर पूछ के उठेलको, ग्रुप लोन पूछ के उठेलको रे, जे एखन हमरा लग एलै हन पैसा दहक, पैसा दहक। भाइ, उठबैत कालमे तऽ बहुत छमर छमर कऽ कऽ उठा लेलको ग्रुप लोन भाइ, आ जब सदबै के बेरी आबै छौ तऽ छिछरी पटिया खोजै छै। दऽ दऽ ने बाबू, दऽ दऽ ने। गेला कि नहि गेला? एतऽ से गेला कि नहि? एना जे- तोरा उएह समयमे हम तोरा मना केने छलियौ, बौआ रे, नूने रोटी खा कऽ कहुना गुजर काट, लेकिन ग्रुप लोन नहि उठा। तैयो छमर छमर कऽ कऽ बहुत उठा लेलको। हाँ, जब तू बुझै छी हमरा कमा नहि, कमाइ खटाइ नहि होइया, हाँ, तब कथी लए उठेलको ग्रुप लोन? हाँ, अखन ग्रुप लोन भरे के टाइम टाइम चलि एलो तऽ तू हमरा लंगे लए दे। की हेतै बाबू, दऽ दऽ ने, की हेतै, दऽ दऽ। भागला कि नहि भागला? तू ओतऽ से भागला रे? दऽ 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 बाबू, दऽ दऽ, एक पैसो महीना के बाकी छै बाबू। चल निकाल, निकाल। पिछला महीना आ अगिला महीना के बाकी छै। भागला कि नहि भागला? किया नहि बहुके उएह दिनमे समझला से हमरा कमाइनी खटैनी नहि लागैया, कतहु हाल रोजगार नहि लागैया, नहि ग्रुप लोन उठाउ। चमर चमर कऽ कऽ बहु उठा लेलकौ, आ जब सदबैके बेरी आबै छौ तऽ ओकरा अङ्गना, ओकरा अङ्गना, हमरा ने दौड़ै छै पैसा लए। भागला कि नहि भागला? भने लऽ जेता, पकड़ि के लऽ जेता। अरे सधाने का औकात नहीं, बाप बाप के लोन उठाती है। अरे सधाने का औकात नहीं, बाप बाप के लोन उठाती है। आ जाते हैं घर पर तगेदा करने, नौगो बहाना बनाती है। जाते हैं घर पर तगेदा करने, नौगो बहाना बनाती है। अरे कखनो लहिरा, कखनो ससुरा, अरे घर में ताला लगाती है। आ जाते हैं घर पर तगेदा करने, नौगो बहाना बनाती है। जाते हैं घर पर तगेदा करने, नौगो बहाना बनाती है। हम्म? ऐसा ऐसा महिला सब है कि ग्रुप लोन उठा लेती है आ घर में जो ताला मार के फिरार हो जाती है। कहीं वो लहरा चल जाती है, कहीं वो ससुरा चल जाती है का, आ हम जाते हैं आ घूम फिर कर चले आते हैं। बुझिए तो ऐसा वो बात होता है, हैं? लेकिन हम छोड़ेंगे नहीं। वो जब बुझ रहा है कि पैसा हम ले लिए तो हमको लोन वाला छोड़ देगा, हम छोड़ नहीं सकते हैं। सुई के सुई हम मोर के मुँह हम बुमिया लेंगे, हम सबटा रुपया हम झीट लेंगे। क्या समझ लिया है वो? अगर टाइम पर पैसा नहीं देगा तो घर हम कब्जा कर लेंगे, घर में ताला मार देंगे। क्या समझ लिया है वो कि गुरु बना छोड़ देगा? कखनो नहीं छोड़ सकता है। जो पैसा फेंकता है वो पैसा लेना भी जानता। त्या दुआरे हम क्षेत्र में चले हैं और जो जो महिला सब जो है लोन ली है उस सब से हम पैसा मांगेंगे। आज या तब पूरा हम कार्रवाई करेंगे। गेदा गेदा मर्दवा, एक जुग गेलै बाबू से पैसा मांगे जा, अभी तक नहीं अलै। हम की करिए? हमरा कुछ फुरेबे नहीं करे, हमरा हाथ में को रुपयो पैसा नहीं, आ लोन उठा लेलिए। की करिए? हम तो पूरा पैसा खर्चा कर देली। गेदा गेदा, अभी तक नहीं मर्दवा अलै, अभी तक नहीं अलै पैसा लेके। गुरु वाला हाथ होते कहीं। गेदा गेदा, आ गेलू ये? हाँ, देलक बाबू पैसा? नहीं देलक पैसा। हमरा ठोठियाइयो देलक हो। अहाँ के ठोठिया देलक? हो। ये की यानी कहलिए बाबू के पैसा देब लाइलो नहीं का? हम तऽ खूब कहलिए तऽ नहीं देलके। ए। कहलके खाली लेलही से अपन दी तू। आ ते आब की करबै ये? ओहे ना आब कहै की करबै से अहाँ ने कहू, सोचबै। कहै छलियै हमर बाबू या बाबू, आ तऽ कहाँ लोन भरेला पैसा दे देलक अहाँके? बाबू कहलकै, हाँ। तू लेलही तऽ तू सदाही, हम नहीं देबो एको गो रुपैआ। तऽ बाबू ई बात कहलकै, तू लेलही तऽ तू सधाही? हाँ। ओ बै छै करफुटा बुढ़वा, तऽ केना खाय ला दै छै? ओकरा पेटरो कछरो धरा देबै मरके वाला बुढ़वा के, बुढ़ौरा के। अबे देखुन खाइया खाइया के उ सब पड़ल रहै छै, कमा के धऽ जाइ छै एतऽ घर में। आँय, आब की करबै तऽ? आब की करबै? आँय? हमरा तऽ कुछ समझे में कि नहीं नहिरा जेबै? अरे नैहरा के करा लगुन जाबे? हमरा भाई भौजाई है, माय बाप है जे हम जइया नैहरा चाहे ससुरा चाहे कतौ? की एरिया लगेबै? ए रुकू ना, रुकू ना, सोचै छी कुछ। कथी सोचू, कथी सोचू? हाँ, एगो उपाय छै। कोन उपाय? अपना दुनू कोइ ना हाँ। एहि चौकी में घुसि जाइ छी। चौकी तर में देख नहीं जेतै, ऐसने कोठी में चलू ना, घुसि जाइ छी। कोठी में? हूँ। हाँ, ये अहाँ सहिए बात करी। कोठी में रहबै तऽ देखबो नहीं करतै अपना दुनू कोइ के। कोठी में केना देखतै? आउ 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 घुसू घुसू के देख। आब ने जल्दी। अबै छी, रुकू ने। आब तू हेतै जल्दी घुसू ने। हाँ। चापू चापू। रुकू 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 रुकू। हाँ, आब नहीं देखते। पहले घुसकिए देवी को जो है तगादा करना है, काहे कि 3 महीना से जो है लोन का पैसा नहीं दिया हुआ है किस्ती वाला। घुसकी देवी आब की करबै एहि बीच नाम से? ई चुप न, चुप न ना, सुन जते बाप रे, फट सुन, चुप। घुसकी देवी, बुझा गया बुझा गया। ए घुसकी देवी, बुझ गए हम, बुझ गए हैं। बुझा ही कि जो है गुरु वाला जाने वाला है तो तला मार के बुझा फिर हो गया घर से बाहर हैं। इसका रोज रोज का धंधा यही है, यही धंधा है। देखने बुझता है कि गुरु वाला आएगा तो तला उला मार के फिर हो जाता है। पैसा ले गुबदी मार दिया, 3 महीना से पैसा नहीं दिया है का। ऐसा करते हैं, इसका जो गारंटर है उसी को पहले पकड़ते हैं और उसी से पैसा हम लेंगे, उसी से। बुझिए हाँ कैसे होगा काम? ये अब चल गेलै गुरु वाला। चलि गेलै। अब भगवान के कृपा से बच गेली। निकलो निकलो जल्दी निकलो। भाग चले से। न तऽ आइ तऽ हमरा बुझा छलै कि पकड़ि कऽ लैए जायत। निकलो। आउ ने जल्दी। जल्दी निकलू ना। गे भाई, गे भाई। हाँ, हाँ। देखलियै, हम अकेला गेली तै ने बचलियै यहाँ, न तऽ हम अहूँ जाइ छी। अहाँ एरिया लग गेलियै तें बचि गेलियै। हाँ, न तऽ अहूँके पकड़ के ले जाता, हमरो पकड़। अब जाय दियौ, अब जाउ कतौ जाउ, बचल खचल। है सीधा मन से आप चलिएगा कि महिला स्टाफ को बजा के हम जो है गच्चा पर से हाथ ले जाए आपको? यो हमरा अहाँ किया गट्टा पकड़ के ले देबै आँय? कहू तऽ हम तऽ ओकरा पैसा न दियलियै आ हम की जाने गेलियै जे धोछी पैसा नहीं देतै आँय? तऽ हमरा कथी लए लऽ जेबै अहाँ पकड़ के? आपको काहे ना घसीटेंगे हाँ? आप उसको दियोकी बने थे, गारंटर बने थे, तो आप फिर दीजिएगा हम्म? यौ सर, तऽ हम थोड़ा बुझलियै कि धोछी लऽ लेतै आ पैसा जे छै टाइम पर नहि सधेतै आँय? तऽ हम जे बुझतियै तऽ ओकरा दियतियै धोछी के पाइ। लै घड़ी में काने बाजे लगलै कि हमरा दीदी पाइ दिया दिया, आ एखन भोरे घड़ी में जे छै धोछी कहाँ ने कहाँ भागि जाइ छै आँय? हम आते हैं और घूम के चल जाते हैं, कभी ताला मारा हुआ रहता है हैं? कभी जो है बउआ छिटिया के चल जाते हैं, पता लगाते हैं तभी पता नहीं लगता रहता है हैं? वो कहाँ चली जाती है घर छोड़ के? चलिए चलिए मेरे साथ, आप पैसे दिलवाइए हमको। ठीक छै चलू, आ जहाँ होतै धोछी के खोजि कऽ आ हम जे छै 2-4 हजार गारि पड़बै ओकरा, अपने जे छै पैसा देतै, लेकिन हम कहाँ से देब? चलू हम ओकरा से दिबाबै छी। चल चल चलिए चल एकदम चल चल। कतौ जेबै? ये कतऽ जेबै? हाँ। हमर जियाजी दिल्ली में रहै छथिन आ हुनकर फोन कलियै, कहलकै जे आबि जाउ, कोई बात नहि छै। हमर सबके एते दिन खराब जे कोठी में नुका कर रहबियै। चलू जीजा लगुन 6 महीना रहबै ने। हाँ। ताले में ग्रुप लोन वाला भूलि जेतै आ भूलि जेतै तऽ सब पैसा बचा लेबै, पैसा देबो कोना होतै। चल, चलू चल, चल। चलू जल्दी चलै छी, निकलू चलू। आब सर आज हम चलू। बिना लेने हम छोड़ेंगे नहीं। केना नहि देतै? चल चल अब। हाय, कहाँ जाइ छै अहाँ सब? आँय? बैंक बैंक। बैंक जाय पैसा पाछा देने के लिए तुमको जो है अथी नहीं है, तुम अभी बैंक जाती है बैंक सब हैं? छोड़बै लए जाइ छै बैंक से। हाँ। हमको सिखाता है, हमको सिखाता है तुम केहन दूर बेशर्मी छी अहाँ ये? कहू तऽ हम अपना आईडी पर जे छै अहाँके पैसा छोड़बा कऽ देली, नहि दे आबैत रही तऽ कहै दीदी हमरा दिया दिअ ने, हमरा दुख होइए तकलीफ होइए, हम केनाहितो कऽ कऽ भरि लेब। आ जब जे दियाल भऽ गेल तऽ अहाँ जे छै नौटंकी देखबै छियै आ सर आबै छै तऽ अहाँ कहाँ भागि जाइ छियै, नुका रहै छियै? नहीं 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 नहीं। आज अगर पैसा नहीं देंगे तो हम घर पर से जाएंगे नहीं। हाँ, हमको ऑफिस में सर बोला है कि आपको जो है आज पैसा लेके आना है, शाम हो या रात हो। हाँ। ए, सर जाइ छी ने बैंक लोन पैसा छोड़ाबे तऽ। हम वो बहाना नहीं जानते हैं, नहीं बहाना अहाँके जानते। शरम नहि होइए आँय? अहूँ ने गेल रहियै दरवाजा पर कि भौजी गोर लागै छी, हमरा बहू के लोन दिया दिया, हमरा दुख तकलीफ होइए, ठंडी में काम धंधा नहीं लगे है, आ जहन दिया देली तऽ सधाबे में कथी होइए अहाँ सबके यौ? सब पैसे पैसे एहन छै दोनों जे खर्च प्राणी भऽ गेल। चतुर है ई, दोनों प्राणी चतुर है। तैसे इएह पूछता है सब कि जे सर बुझबे नहीं करता है आ हम पूछते हैं। जा जा। एहि सब करै छै आदमी आबै सबके छियै ने। दिया। भाई, आबै छी पैसा छोड़ा के। अभी के अभी पैसा लगा, अभी के अभी। हाँ हाँ, लऽ जाउ लऽ जाउ ओकरा सबके पकड़ के लऽ जाउ, हथकड़ी लगा दियौ ओकरा दुनू के, दुनू के हथकड़ी आपको लगा के ए लऽ जाउ। बाबू, ई की बाजै छौ? ई सब की बाजै छौ? भगला कि नहि? अरे, भगला कि नहि? ओ। बात करै छै तू हमरा, बाबूजी हाँ? दे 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 फट दे तखन फट बाजब अहाँ हमरा ना। चलल चलल कऽ के तऽ ग्रुप लोन उठेलियै, आब सधैयौ ना। तो नहीं सधाबै के टाइम होइया तऽ घर छोड़ के भागै बाबूजी पैसा नहीं है ना, पैसा सब उठ पिट गेले ना। भाग। नहीं नहीं, ये सब बुझती है कि जब गुरु वाला छोड़ देगा। हाँ? के बुझै छी? लेकर गुप्ती मारी हुई है। अरे काका हम दियाबै नहि छलियन आ से हिनकर पुतहु जे छै हमरा ओहिठाम धरनिया गिरा देलकन कि हमरा दीदी दियाए दिअ, हमर घर वाला अरे आप ही को पकड़ेंगे, आप ही गारंटर हैं, आप ही को पहिले ई पकड़ेंगे। बताओ अगर नहीं अहाँ जे देंगे पैसा ग्रुप तो- लोन उठेलियै, ग्रुप लोन उठा के की केलियै? हमरा तऽ अपने खेती बाड़ी से ऑन सब एते उपजाबै छी तऽ सालो भरि चलैया। की कनिया अहाँ ग्रुप लोन उठा के की केलियै? की केलियै? हाँ। ये पायल गढ़वा लेलियै हम सोना। अरे तोर के देखियो देखियो पायल गड़बेलकै। हाँ। ला शरम तऽ हेबे नहि करै छ। बाबूजी सब गहना गुड़िया लोक सोना चांदी कुछ भी लोग छमकाबै है कन से कमाइ है तै पर। हाँ। कि ग्रुप लोन उठा के आ तकर बाद पायल गड़बेलू नथिया लोन गड़बेलू, उठा लिया, टीका छमका लिया, गड़बेलू। प्यार का पायल कान का अच्छा, झुमका अच्छा। सराहने में जो है। अरे काका ई बात थोड़े ई कहलकै, की कहलकै जे हमर ससुर खेती बाड़ी करत तै के लिए जे छै हम दीदी लोन उठेबै, खेती सब गहूम सब बाग होत। आ बुझियौ कते बड़का चलाक बाज छै, गहना जेबर अर्ज गरे ए, छोड़िए, गहना छोड़िए, छोड़िए। भाईजी बात दे। करैया भाईजी हमरा दे। लग। बाबूजी दे देथिन। ए, दादा के बाबू, हाथ जोड़ै छै बाबू, दादा। रे हम तऽ देबे करबै, हम तऽ देबे करबै यार, तू सब फंसला, हम तऽ सधेबे करबै कन्हु तू। हाँ, लेकिन एगो बात कान खोल के सुन ले, अरे ग्रुप लोन लोक उठबै तखन जखन कोनो बेर भी बेगरता रहे, हाँ, कोनो काज रहे तब उठाबी, ई नहि छलर छलर करे खातिर ग्रुप लोन उठा ली। हाँ, सोना चांदी के छमकेता। बाबा जल्दी कीजिए, हमको दूसरा गांव ही जाना है। क्या गो रुपया भेल सर कहू? 3000 रुपया हुआ, 3000 रुपया। हाँ हाँ 3000। 3000 रुपया देखै छी अखन तऽ दूध वाली देलक हन तब लऽ के एलहुँ। हमरा तऽ पहिलिए गेल छल कहै लए से हमरा ग्रुप लोन भरैके है बाबू, पैसा दे पैसा दे। नहीं, हम तऽ नहीं। बुझलिए से एकरा सबके पास जब है नहीं पूछता है कि ग्रुप वाला आ जाए ना मेरा, तब पैसा खोजने के लिए जाती है गांव मोहल्ला में। लिया सर, हैं, पहले से इंतजाम करके नहीं रखती है। गन लिया सर। देखिए। अरे गन लिया ना सर, ठीक है ना बाबूजी? नहीं, बाबा दिए हैं तो हमको जो है अच्छा ठीक विश्वास है। जाओ सर जाओ, अगले महीना से टाइम पर पैसा दे दीजिएगा, बुझे कि ना बुझे? हाँ हमारे बाबूजी हाँ। भर देते। फट फेर बाजब अहाँ। चलो चलू सर। लोल बोले या बाप घोर रे बोले बाप, या एही चलते से बोले। कहै छै कि कान पकड़ी आय के बाद केकरो नहीं गांव में केहनो मुसीबत बीत जेतै लेकिन नहीं दियाब नहीं दियाब। देखलहक देखलहक ना यार? देखलियै। 10 गो लोक आबि के बेइज्जती केलका, एते बात कहलका, लाज शरम नहि होइ छौ? नहि होइ छौ तोरा? से जब नहीं कमाई है तऽ कथी लए ग्रुप लोन उठेला? तोरा तऽ कहने छलियौ कि नीमक रोटी खा के गुजर के नहीं तो काटि ली, लेकिन ग्रुप लोन नहीं उठाबी। हाँ। आ ग्रुप लोन उठा के छलर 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 करे है। जा अगला महीना से नहीं भरबा तकर बाद पता चलता। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए। अरे गलती करे छै बाल बच्चा आ गार्जियन पर पड़ै छै। आइ आइ देखियौ हमर पुतहु छलर छलर कऽ के ग्रुप लोन उठा तऽ लेलकै, लेकिन सदबै के बेरी एलै तऽ देखलियै कखनो ओहि दोगमे नुकायल, कखनो ओहि दोगमे नुकायल, कखनो बैग उठेलक आ कहलक ई घरे छोड़ि के भागि जाब। हाँ यौ कते दिन अहाँ ग्रुप लोन उठा के भागल घुरबै? हाँ ग्रुप लोन वाला एते बुड़बक नहि छै, पैसा दै जानै छै तऽ उसलियो जानै छै। हाँ ताहि दुआरे अपने सबके कहै छी ग्रुप लोन कखनो उठायल नहि करब, कोनो बेर विपत्ति रहत तखनते उठायब, आ ई नहि छहर महर करै खातिर ग्रुप लोन उठा ली आ जब सधबैके बेरी आबे तऽ हमरे पुतहु जकाँ करी। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा पुतहु केलक हन।